एते नाटक करै छियै, बेटा बेटा करैत रहै छियै। आँय, की बेटा बेटा मे, बेटा मे कथी राखल रहै छै? बेटा एक दिन वएह जे गजन करै छै ने, तब बुझबै छै जे हँ, आइ हमरा बेटी रहतियै ने तऽ हमरा मानतियै। बेटा जन्मा के हम बड़ बड़ी ओते गलत कहानी करली। सब छे जे देलियै दीनानाथ, आ भर घर पोता देलियै, आ हमारा तऽ कुलछनी पुतौ के खाली बेटी, कोना हमे रहबै? हमारा कुलछनी के खाली बेटी, हमरा बेटा के बाप रे जिंदगी बाप, के नाम माँ ये मतलब बहुत भए गेलै। एना जे अहाँ कहैत रहै छियै बेटी बेटी, बेटी घर के लक्ष्मी छै, दियौ तऽ हम झाड़ू चुप। लगबै छी। झाड़ू तू की लगैमे? लक्ष्मीनिया रहै छै से झाड़ू लगबै छै। आगे निपुत्री के बेटी, तोरा ने माय के एकोटा जे छै बेटा, ने तोरा बहिन के एकोटा बेटा, आ ने तोरा एकोटा जे छै से बेटा। हमरा बेटा के बता जे केना आगे वंश बढ़त से नहि जानि हो दै। एगो बात बाबू। कहू माय, अगर बेटी छै तऽ बेटी कोनो अथी छै? बेटी बेटा जकाँ काम करै छै, बुझलियै? आज हमरा पेट मे रहै, ओकरा जे गिरा देलियै, की पता भगवान ओ पेट मे बेटा है तब आँय? चुप चुप, हम चेक करे लियो। ओहो रहो तोरा बेटियो, अखन जे ई भऽ गेल हन तीन तीन गो बेटी, ओकरा कतऽसँ बियाह करतै? जेहो ई दू धूर घरारी छै, हमरा बुझाइ पड़ैया छप्पर छप्पर छोरा बेच देतै तैयो पार लगतै? पार नहि लगतै ने, ओते हम बेटीके करि देबै, बुझलियै? पढ़ा लिखा के तालीम कर देबै, सब नौकरी चौकरी करतै, बुझलियै? उएह सब एकदम से बढ़तै खानदान। चुप, ओ तऽ अगुआ के बज्जर खसै, जानलक जे ई निपुतर के खानदान छै, एकरा से नहि हम बियाह करबै। हमरा बेटा के गला में फांस लग गेल, फांस लग गेल। फांस लागि गेलै हमरा गला में, बुझलियै? अहाँ तऽ फांस दिन लगलै? राति गजन करै छियै। अखनी दोसर घर में बियाह करतियै ने तऽ हमरा बेटे पर बेटा हतियै। अहाँके बेटा से बियाह करके हमरा खाली बेटी होइ छै, बुझलियै? मैया के मैया, ई की बाजि रहल छै मौगी? और की अरे, बाजब? हमरा बेटी के देखी बेटा, हमरा ननैद के देखी बेटा, आँय, हमरा फुफुआ साउस के देखी बेटा, हमरा जैसे मौसी के बेटा, हमरा भाई भतीजा, हमरा तऽ बेटा। एते नाटक करै छियै, बेटा बेटा करैत रहै छियै। आँय, की बेटा बेटा मे, बेटा मे कथी राखल रहै छै? बेटा एक दिन वएह जे गजन करै छै ने, तब बुझबै छै जे हँ, आइ हमरा बेटी रहतियै ने तऽ हमरा मानतियै। बेटा जन्मा के हम बड़ बड़ी ओते गलत कहानी। करलियै। आब हमरा ना भरोस भऽ गेल एहि बेटा सँ पोता के, कहियो जिंदगी में आँखि नहि देखब। केना हमरा बेटा के दाता दिनकर आगे वंश बढ़तै से नहि जानी, कुलक्षणी के। केना बढ़तै? अहाँ सराफै छियै तैं से न तऽ शराब हमरा नहि। बेटा भऽ आब जेतै। हमरा सोचऽ पड़तै, हमरा बेटा के दोसर बियाह करऽ पड़तै। दोसर ओहिसँ बियाह? हमरा बेटा के वंश आगे बढ़तै। कथी बियाह करे लए पड़तै? अगर अगर अहाँके बेटी के चारि गो बेटिए टा खाली हेतौ तऽ की अहाँके दामाद बियाह कर लतियै दोसर जगह? आँ, ई कतऽ होइ छै? कथी मे लिखल हेबे छै? करै छै। जकरा नहि होइ छै तऽ फेर एहि राज के के मालिक कहै छै कि नाम के छियै? बेटा छै जे गाय मे पिंड देतऽ, बिना बेटा के पिंड शुद्ध नहि होइ देतै, छै। हमरा बेटी देतै, बेटी के बियाह शादी कर लेबै, अपना लऽ के रखबै बेटी जमाई के, समझलियै? हम अहीं जकाँ नहि छियै जे बेटा बेटा लए मानू मरै छी। कुलक्षणी, तू बेटी लऽ के रहिहे, लेकिन हमर हम तऽ बहिन के जे बेटी छै तऽ ओकर घर वाला भगा देने छै कि रखने छै अगोर के? नहि हेतै तऽ कहलियौ कि जे छोटकी छौड़ी के से दऽ दही हगुआ के। से किया देबै? ओकरा जे छै से तीन गो बेटे छै, एगो बेटी कथी लए? हमरा दसो गो बेटी किया ने भऽ जाय, अपने लऽ कऽ रखबै, चाहे भीख मांगि कऽ रोड पर खिएबै से मंजूर छै, लेकिन अहाँ जते करै छियै ने बेटा खातिर, और भगवान नहि देत अहाँके पोता, बुझलियै? एगे, तब जन्मा जन्मा के खाली ढेरी करही बेटिए के, और तीन गो में से कहै छै एगो दऽ दे हगुआ छोड़ा। से किया? ओहिने ऊपरे में पैदा भेलै रह, कतौ से छाँकि कऽ लाबने रहियै जे दऽ देबै अहाँके? एहन छियै पत्थर दिल इंसान अहाँ, मानै छियै? अहाँके 10 गो बेटी हैत, 2 गो बेटी हैत तऽ लोकके बाँटि देब, से किया देबै? खबरदार, मुँह के तोड़ि के राखि देबो। 10 गो हर चीज कहै छै कुलक्षणी। हमरा जे बहिन के हम फोन कलियै हन, बेटा के हेतै ताही लगन में छै से बियाह करै छी। बियाह देख सुन कथी कलियै हन, करबै? लड़की के बड़ सुंदर छै। जब एतने अथी रहै ने तऽ बियाह नहि करतियै तबे ओही टाइम में, बुझलियै? जब ओ तऽ जानै अगुआ के बदर खसै, ओ देख के एली हन ओहि लड़की के छै से माइयो के छै बेटा, ओकरा बहिनो के बेटा छै, ओकरा भौजाइयो के बेटा छै, आ ओहो बेटा के जन्म तऽ एगो देबे बात करतै। कहू तऽ, बेटा के जन्म एते जे अहाँ अथी से कहै छियै ने विश्वास से, अगर बियाह करके लाबू आ खाली घर में फेर बेटी है तब की करब? तब तीसरा बेटा के ई बियाह भैया ने करबै? सकै छै, ई भैया ने सकै छै। अच्छा, नहि भैया सकै छै तऽ ठीक छै, अहाँ जाउ बेटा के बियाह कर लियौ, आ हमहूँ एहिठिन रहै छी, एहिठिन अपना आँखि से देखी ने के जन्म हाँ, रहै, देखै केना ने हम छी। बेटा के बियाह करै छै। बेटा बेटा के के- बियाह करबे, ओहि सब वंश बढ़तै। हाँ, तोरा सब कुलक्षणी कुछ नहि, हमरा कुछ सब नहि। हमरे सब वंश बढ़त, अहाँके अथी दोसर पुतोह से नहि बढ़त वंश। हमरो बुढ़वा भेटै छै तऽ देखा दै छियै केहन होइ छै से। गाड़ी लऽ गेलै आ तेल नहि भरा देलक आ एकरा कथी बुझै छै आ सुनऽ सुनत हाँ। बड़ी हु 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 खखास करैत जाइ छथि बुझलखिन ने गाड़ी लऽ गेलखिन आ तेल नहि भरेलखिन से पहिले कहौत आ गाड़ी लऽ कऽ चुपचाप दूरा पर का लगा देलखिन चोर जकाँ आ परसू जे आँय? 3 लीटर तेल भरेने रहियन से फोकट अच्छा। भरेने रहियन गाँव एकर छी ये ये कऽ कऽ नहि बाजल करौत बुझलखिन हमर दिमाग नहि खराब कर चुपचाप हमरा गाड़ी में तेल भराबत गऽ हमर घरवाला अपने परसू खिन भरेने रहा ई भरेने रहथिन हाँ, से पहिले कहत तीन ना लीटर तेल हम इनका गाड़ी में भरेने छलियै ने हैं तेल परसू। हिनका कहला से एगो इएह गाड़ी चलबै छथिन बड़ एहन छथि तेल भरेनहार अथी केनहार तऽ अपने महतबार कहै नहि, छै नहि, हाथी खोजलत तहन महतबारी करिहथि ई गाड़ी चलबै छथिन ओहि तेल देखलखिन जे कते रहै कथी हाँ? कते तेल हमर रहै घरवाला बेवकूफ छै हमर बेटा बेवकूफ छै ई काबिल छथिन ई बेवकूफ छथिन बुझलखिन बेवकूफ छियै। हँ तऽ चलिए तऽ हमरा दरवाजा पर हम बेवकूफी हिनका सबटा सुनो, निकलवा लेबन से कह दै छियै तेल हम। ई दे नहि देखलखिन तैं बुझलखिन जे तेल नहि भरेने छियै हम अच्छा। परसुए तेल देने दे रही ओही दाबी पर हम गेल रहियै गाड़ी ले ले वएह दाबी पर हाँ। तऽ फेर चलिए जे टंगरी तोड़ देबन ओहिठिन दाबी निकाल देबन हिनकर सबटा बुझलखिन हौ कियो छौ के तऽ एहिठाम? बजाबो ना ककरा हाँ। बजबै छियै बाबू सबके जे दौड़ा हमरा बाबू सब आबे हमरा हाथ दै ले आब चलिए जे टंगरी झाड़ देबन ओहिठिन जे ई एना उपाय सटर करबन ना सटर नहि तब करू। हिनका दिमाग खुजतन बुझलखिन नहि नहि तऽ हिनका हम ससुर के करै छियै ने इज्जत ताहि दुआरे अच्छा हमरा पोल में ससुर के बान्हि दैतियै हम के अखन हमरा हँ तऽ तहन की करै छथिन मर्दाबा बेटा छी हे बान्हि के देखियौ ने मर्दाबा कनी के बेटा देखियौ बान्हि के जे ओदारि दै छी आरा मशीन जकाँ ओतै सएह। केहन होइ छै से की बुझाइ छनि हिनका तऽ फरियाइए लौट कनी। हँ, तऽ फरियावत ने कनी केहन होइ छै से फरिया दै छी अखने जनानी हम। संगे हाथ नहि लगबै जनानी छै संगे ते। हाथ नहि लगबै मार छै। बंदी है, चटका के मारने हमरा है। कल्ला ओदारि दे बड़ चटकन कल्ला से ओदारि फरिया देब देब अखने हम अहाँ के। पतित बुढ़वा के अहाँ के तन पतित बेशर्म बुढ़वा अहाँ के के अहाँ। तन निर्लज उल्की बुढ़वा बुल्की रहै सब छनि छीन लेबै के ना बाबा। हमरा मर्दक हाँ। बेटा छी तऽ कनि छीन के देखा दिअ कनि छीन के दिमाग देखा खराब दिअ जे है, कहै मार छियै ने, चप्पल सब कहै छै कि चुचे तोरा बेटिए टा छौ गेलै पिनै के बुढ़िया ओन्ना जे कहै छै कि अपन बेटाके दोसर जगह बियाह करबै कहै छै नहि तोरा मायके भेलौ बेटा नहि तोरा बहिन कहै छौ बेटा ककरो ने बेटा होइ छौ तोरो नहि हेतौ ककरा से कान कान के बतियाइ छी से कहू पहिले माय छियै करै छियौ बात तोरा हम रुक जो कथी भऽ गेल अहाँके जे अहाँ एते कानि कानि कऽ बतिया रहल छी माँ सँ से पहिले कहू। बतेबै नहि देखियौ ने कहै छै बुढ़िया हमर की जे खाली तोरा बेटिए टा होइ छौ बेटा नहि छौ हमर बैसू। हमर कुल खानदान केना बढ़तै हम जाइ छियै दोसर बेटाके बियाह करै लए आ बतबू पेटमे बाल बच्चा होइ छै ओकरा लए जाकऽ हमरा गिरवा दै छै बतबू तऽ कते पाप करै छियै हम मने अल्ट्रासाउंड करा लै छथिन आ जखन बेटी बुझै छथिन छै तऽ गिरा दै छथिन आ, वएह ने आ बतबू लक्ष्मी घर के लक्ष्मी के मारे छै बार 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 एक बेर नहि दुई बेर नहि कए बेर के मारि देलकै या कहै छै कि खाली तोरा एगो बेटिए टा चीज छौ सुनू ने एगो चीज बुझै छियै ओ निसतान निसंतानी बथानी जकाँ करै छथिन बुझलियै ने एहन हुनका नहि करबाक चाही ऊपर से आइ की कहै काल्हि छै? सुनू कनिया आइ काल्हि देखै छियै बेटा से अथी लोक बेटिये के मानता दऽ रहल छै से पहिले कहू ओकरा आँय? दिमाग में नहीं घुसै छै कहै छै कि हमर पूत केना बढ़तै हमर खानदान केना बढ़तै ऊपर से की कहै छै तोरा 3 टा बेटी छौ ने एकटा ओकरा दोसरा लोग के दऽ दही जा अपन कोइ खो दोसर ककरो कोइ दऽ दै छै से पहिले कहू ने एहनो कतौ भेलै हन जे जुलूम? जनमल बेटी छै तकरो कहै छै दैला जे कोइक मारि छै तकरो मारि दै छै आ बतबू तऽ हम केना रहियै घरमे हमर घरो वाला तहिने छै बुढ़िया के बात पर चलै छै घरो वाला वएह बात करे है मैया के बात करे है कहै छै बेटा नहि छौ तऽ करतो नहि गजन आब हम जा। कतऽ जियै तऽ आइ नहि काल्हि सुनू जकरा बेटी होइ छै ओकरा बेटो हेतै कि नहि बेटे आइ काल्हि लोकके झरकाबै छै से नहि हुनका पता छै आ नहि। देखै छियै काल्हि अभियान चलल छै जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ से पहिले कहू बेटीके लोक बचबै छै जखन बुझि जाइ छै पेटमे बेटी छै तऽ लोक अल्ट्रासाउंड करा कऽ लोक राखि लैया से पहिले ओकरा कहू दिमाग में नहीं आँय? घुसै छै ओकरा बेटा के भूत लागल छै पोता के भूत लागल छै बुझलियै आब हमरा बेटा नहि छै किस्मत में नहि छै लिखल तऽ हम कतऽ से ओकरा जन्मा के दियै तऽ जते एगो चीज सुनू कनिया जतेक हुनका मन में पाप छनि कि ने तऽ मने गुने आदमी के फल मिलै छै बुझलियै तऽ जतेक बेटा बेटा घोसै छथिन तैं ने बेटा होइ छै तें खाली बुझलियै? बेटी छै वएह सरापैत रहै छै कहै छै तोरा बहिन के नहि छौ तू आ तोरा एकोटा भाय नहि छौ तोहर माय छौ निपुत्री हमर माइयो के उकटि पुकटि के राखि दै छै कते बर्दाश्त करबै एना करबै अपन तीनो बाल बच्चा के लऽ लेबै आ चलि जेबै रोड पर भीख मांगि के अपन आ तब नहि, खिएबै सुनू ने रोड पर किया जायब रहब वही घर में आ सुनू ने लोक अपना भरि डॉक्टरो वैद्य से देखाबै छै बुझलियै ओझा भगता से लोक सेहो देखाबै हम कोनो बाज थोड़ी छियै सुन ने बाँझ रहै छियै कि नहि तैयो लोकके बेटा नहि होइ छै तऽ लोक तैयो ओझा भगता से देखाबै छै बुझलियै तऽ होइ छै बेटा अपना भरि लोक कर्तव्य करै छै फल तऽ भगवाने दै छथिन ने कनिया से कहू पहिले नहि आ ई चलि जायब रोड पर भीख मांगब एहिसँ की हैत आ गाँव समाज नहि, सुनत देखियौ। हँसबे करत बुझलियै हँसतै ने की हँसतै आँय? हमरा पर हँसतै तऽ आइ बुढ़िया सुनू पर ने आइ उ एना करै छथिन काल्हि भने दोसर करतै तेसर करतै गाँव घरके संस्कार ही हेतै एहन काम लोक नहि करैया बुझलियै आ बुढ़िया भेटतै ने तऽ हम कहबै एखन जाइ छी तऽ हम कनि अहीं घरमे- दुआरे आयल छली बुझलियै एहि जाइ छी घरमे हम घरे केना हम। कर करैया काकी बाल बच्चा के हमर देखल नहि चाहे छै देखियौ हमरा कहै छै केना कऽ करैया केना कऽ करबै अहाँ से पहिले कहू अपना भरि की कहै छै कर्तव्य करू फल भगवान जरूर देता बुझलियै कर्तव्य जे नहि करबै तऽ देखै फल छियै कहाँसँ काकी मिलत? कुछ दिन अगर नहि मानतै ना तऽ अपनो जहर खा लेबै बच्चो के खिया के नहि सुति नहि रहबै बाप रे बाप कनिया मनुष्यक जिंदगी लोक के एनाहिते लोक सात जन्म तपस्या करै छै तऽ एक जन्म मनुष्यक जिंदगी में होइ छै से बुझै छियै नहि तऽ कुत्ता है बिलाइ है धाधा लोक करत ओ नीक लागत से पहिले कहू हैं ठीके से छै नहि ने कनि नीक लागत? समझा देबै हमर बुढ़िया के। हमरा भेटत तऽ समझेबै अहाँ स्थिर भऽ कऽ रहू बुझल ने एतेक नहि घबराउ कतेक जे छै से अथी करैत रहै छै बाप रे जकरा बाप। खर्चा होइ छै से नहि बुझै छै सुनथ ने बड़ बड़ बड़ाइत झमकैत चलै बाप छै रे बाप कथी भेलै हमरा जल्दी कहू हमरा माथा नहि खराब करे जाउ माथा कथी हिनकर खराब करै छलै हमर घुसकौ तऽ ठाढ़ हो माथा हिनकर की खराब करै छियनि से पहिले कहू तऽ ई जे एहन काम करै छथिन एगो संतान लए लोक गंगा कमला जाइ छै आँय आ बेटी जे होइ छै तऽ की कहै छै अल्ट्रासाउंड करबा दै छथिन आ तकर बाद ऑपरेशन करबा दै छथिन से बड़ नीक काज करै छथिन से पहिले कहू तऽ आँय? एने आउ, एने आड़ि पर आउ, आड़ि पर आउ। बैठू ठंडा दिमाग से अहाँके हम समझाबै छी देखियौ कहत कनी। हमरा ठंडा दिमाग देखियौ अहाँके तऽ भरि घर जे नाति नतकुर पोता पोती यऽ आ हमर मौगी पुतहु की केलखिन जे तीन गो बेटीके जन्म देलखिन हाँ। आइ काल्हिमे एगो बेटीके पढ़ेनाइ लिखेनाइ आ ओकरा जे छै से शादी विवाहमे कते खर्चा पड़ै छै आ हमरा छोड़ाके तीन गो छै अगर एकोटा ओहिमे से अगर बेटा रहितै तऽ आगे वंश बढ़तै रहए आब देखियौ एगो केना चीज रहतै सुनत, ई कहै छथिन केना रहतै आइ काल्हि बेटासँ ज्यादा लोक बेटिएके महत्व दै छै बुझलखिन ई चीज ई सोचथुन बेटी बचाओ बेटी पढ़ाओ सुनलखिन हँ कि नहि आङ्गनबाड़ी केन्द्र जाइ छथिन तऽ बेटिएके ने अथी सुनै छथिन से पहिले कहत है, आ है, बेटिए लए है, लोक ज्यादा उ बढ़ै कहानी छै, हमरा नहि बुझलखिन? सुनाउ उ कहानी हमरा नहि सुनाउ आ ई बुझलियै जे रस सुनऽ तऽ, कहानी ई जे मनुष्य छथिन कि राक्षस छथिन जे ओकरा राजा के गिरवा दै छथिन ई ठीक काम करे एहन एक काम जीव करू, लोक हत्या एक करे काम करू छै ने। से पहिले कहत ना अहाँ अपना में से बस दूगो पोता यऽ ने एगो हाँ। पोता दऽ दियौ एगो पोती अहाँ लऽ जाउ हमरा में से। सुनत हम किया लऽ जेबन हमरा अपने कनिया के हमरा शौक होइया जे हमरा दूगो पोता अछि ने तऽ एगो हमरा पोतियो हुए अच्छा बुझलखिन ना सएह बुझियौ आँय? बेटी के नाम सुने के साथ कते ढोरही ढिल्ला हाथ ढोरी होइए। हमरा किया ढिल्ला हैत हम तऽ ढोरी कसै छियै बुझलखिन ना तऽ एकटा एकटा हमरा हाँ। पोती के अहाँ लऽ के लिअ लऽ हम लिअ कियाक लऽ लेब अहाँ कहथुन भगवान के जे बज्जर हमरा की कहै छै पोता हुए से तऽ नहि सोचै छथिन आ दोसरा पर आशा लगेने बज्जर छथिन। खसै छै ओहिना दोसरा लग चीज में पर। मुँह रहै छै ने आँय? तऽ मौगी आर के जे छै से कोनो बाजै में कुछ लागै छै अच्छा। अपन जेना होइ छै तेना जे छै से बोलि दै छै आ जब लोक के- अपना पर भार पड़ै छै तब जाकऽ घेट सुनत बैठै ना, छै लोक के ना चमक के लोक के मौगी कहै छथिन ई कहै छथिन मर्दाबा से पहिले कहत ना जे हमरा कहै छै हँ, कथी हम कहै कहै छै मर्दाबा आइ छी काल्हि बेटी फ्लाइट उड़ाबै छै बेटा चुरतन पकड़ कऽ लेकिन जान बेटी मालवा रहै छै। बेटी एक बेर दिमाग खराब करि देने छै। बुझलखिन बेटी जे हँ। होइ छै से बेटा कखनो नहि होइ छै जे लऽ लिअ एगो लऽ लिअ फ्लाइट उड़ा कऽ एकदम लऽ कऽ चलि जायब एगो कथी लेब एगो कथी लेब हमरा कोनो अछि बात नहि, बजे हमरा के अपनो बेटी खबरदार भेल अछि हमरा आँय? घर के मेटर अहाँ घर नहि के लेबै मेटर की कहै सेहा छै? ठीक छै गेल नहि तऽ छली घरे। से गारि अहाँके सुनू हमरा ने, मुँह से सुनि दियौ गेल छली घरे गाड़ पर हम एकटा के 75 टा गाड़ पर हम गिन गिन कऽ से केना बुझलियै, अहाँ बिछ 75 बिछ गो कऽ। छै? घर पर गेल छली कनिया कान कान के सबटा बात कहलक है ने मैया के एहन मैया जीव हत्या करै छै इहे मौगी सब कान से चढ़ा छी बढ़ा कि कऽ तब रावण रखलकै छी, हन ने ओकरा घर में जाके कथी चोच में चोच मिला कऽ कहि रहल छै कथी बर्बाद करै छै कथी दोसर? बर्बाद करै छियै घर घरके, बिगड़ी आँय? आँय? घर बिगड़ी तऽ अहाँ अपने छी हम सबके कथी छी? बेटी पुतोह के घर उजाड़े छै का घर एकदम उजाड़े छै अहूँ से बेसी कोइ घर उजाड़े छै जे जीव लबर हत्या करै सटकी छै नहि तर आँय? खबरदार लबर हमरा घर सटकी से तऽ अहाँ अपने छी हमरा कथी कहै छी निर्लज हे भगवान कम से कम एको गो बेटा दऽ देतियै ताय हमरा सुनैके ताना सुनैके जरूरते नहि ओए भेल कनिया सुन है हँ बाबूजी साउस कतऽ गेल हँ पता नहि कतऽ गेलै नहि गेलै हम की जाने गेलियै हमरा से झगड़ा करि कऽ गेल यऽ बुझलियै हँ की जाने हमर साउसके की भऽ गेलै यऽ ओए तऽ एना किया झगड़ा करै छै तू सब हम नहि साउस झगड़ा भगै छै करै तऽ पुतोहु छियै। भगै छै हम झगड़ा नहि करै छियै बुझलियै कहै छै कि तोरा खाली बेटिए टा होइ छौ बेटा नहि होइ छौ आब बतबू तऽ हम खाली बेटा पैदा अथी बेटी पैदा करै छियै कि किस्मतमे लिखल छै भगवान जे देतै सही ने देतै नहि तऽ भगवानक कृपा छियै ककरो बेटा भए सकैए नहियो भए सकैए हम तऽ सात सात गो बेटीके बाद देखलियै लेकिन बेटो भेलै ओकरा तऽ वही ने भगवान देबे करतै। ई दिन राति सराफैत रहै छै, गे तोरा निपुत्री छी, तोरा बेटा नहि छौ, खाली बेटी टा पैदा करै छी, एतऽसँ निकलि जो, हम जाइ छी अपन दोसर बेटाके बियाह करबै। ई बतबू तऽ दोसर बेटाके बियाह करि देतै तऽ हम कतऽ जेबै अपन 3टा बेटीके लऽ कऽ, से कतऽ तू भटकबै? वस्तु छहक जे कहे के मतलब जे दोसर के क्या हेतै भए जेतै तुरते। देखियौ बाबू, एना केना? अहाँ हमर ससुर समान छी, हमर बाप समान छी, अहाँ बुझलियै गाम घर के बड़ बुजुर्ग छियै, कम से कम हमर मैया गे सासके मैया, समझाबू। ई आबि गेलै मग मग चुतिया आबि गेलै मग टकना घरे घरे बेटी हैं? पुतोह के जे छै से धऽ सतर कऽ अथी सतर करै। बात नहि हैं? ने करिए मौचतना, ओकर समस्या की छै से बुझै छक तू? कथी कथी समस्या हैं? छै पहिले बात छिन तऽ कथी छै? ओकरा भेलै बेटी तऽ ताहिके बाद छै बेटा नहि भेलै तऽ ई कोन बात है? बहुदरा के जे छै 6 गो बेटी के बाद एगो बेटा भेल रहै। बहुदरा के होय फहुदरा के हम नहि जानै छियै। हिनका तऽ बेटा जे छै से 5 गो बेटा के जन्म देलखिन, भरि घर पोता छनि घर में, तऽ तें जे छै से उमसा चढ़ल छनि जे हमरा घर एलखिन पंचायती करै लए। जे ककरो बेटा अहाँ सब सर मर्दबा के जी पर के काटि लै छियै। नहि तऽ ककरो बेटा नहि हेतै तऽ की करथिन? ओ बेचारा के कुछो नहि कहू, बड़ बुजुर्ग छै, एना किया बजै छियै अहाँ? एगे तोरा लाज लिहाज नहि भेलो हँ जे तू जे छै से ओकरासँ बात कर? तोरा तऽ बादमे देखबो। खबरदार हमरा अंगनासँ चलि जाती, चलि जाती, नहि तऽ जे है डांटा से गर्मी हेट कऽ देबनि। गलत बात नहि चुगला हमरा हाथ ही नहि जे छै सबके, जब सासु माय नहि रहत, गार्जियन नहि रहत, या तऽ पुतहु लगै हँ कनिया की भेल, कनि जे छै से नून तेल दिअ जे जी लऽ कऽ हे? चाटि ले। सबटा धंधा की करै छै तऽ हम किया हिनका कनिया खोजै लए सिखेबै? आयल रहै, हम हमरा एखन तक नहि किछो नहि कहलियै हिनका। हमरा की खोते गे? की जानो कथी लए खोजै लए आयल रहै। ओरक बान्हि कहै छै कथी दिन पर जे छै से उखड़ि पर भगा देलियै ने बेचारा के, काल्हि के की कहतै धोचिया, उ तहन तोरा हम मना केलियो रहने जे कोनो मौगी मुनसा से नहि बात करै लए। हम गेलियै हन अखन लोचना के घर में, उ कहलकै हन जे काल्हि खुना जे छै से आबै लए, हम जेबै फुलबरिया लड़की के देखै लए। बाप आइ रे। तते नीक सबटा बात भऽ गेलै, ताबे में जे सब साठि घाटि मर्दावा से शुरू भऽ ई गेलै। बहुत गलत काम करै छियै, बेटा के ना दोसर बियाह सोचै छियै ना, नीक नहि हैत, हमहूँ नहि छोड़ब, बुझलियै? नीक नहि हेतै? केना नहि नीक हेतै? उ पुतहु अयतै हमरा घर तऽ ओहिसँ बाँस हरतै। माय कहै छी तोरा हाथ अगर जे छै जोड़ि कऽ, सौतीन और के घर तऽ उजड़ि जायत, अहाँके घर नीक नीक बनल यऽ तऽ और उजड़ि जायत ने एना। ज्यादा हमरा जे छै हाथ नहि जो। तोरा अगर सौतीन तऽ रहैके हेतौ तऽ रहिहे, नहि तऽ अपन बाप घर चलि जइहे, एतऽ नहि रहिहे। हमहूँ जाइ छी बाप माय के फोन कर के आ तब बजबै छी, जाइ छी कोर्ट कचहरी तक जायब। बेटी लोग नहि पैदा करै छै, तीने टा बेटी कोर्ट माटी भऽ कचहरी गेलै। जो जतऽ जो की करबै, हम तोरा कोनो जे छै से हत्या करै छौ तऽ तोरा हम कोनो गजन कोर्ट कचहरी तऽ कहबै हँ सर, हम खाय लए देबे करै छियै, कपड़ा लत्ता देबे करै छियै, अपन रहै छै, लेकिन हमर बेटाके आगे वंश नहि बढ़बै छै, ताहि लए बियाह केलियै। वंश आगे बढ़तै तऽ ओकरो रखबै, ओकरो रखबै तऽ फूस भऽ जेतौ, किछु नहि रहतौ। कथी फूस भऽ जेतै? दोनो माय बेटा के अंदर धचिया तऽ घुसि जेतै, खबरदार बुझलियै कि नहि? रहै के छौ तऽ रह, नहि तऽ बाप कथी लग रहै के चलि छै? जो। नहि हम बजै जाइ छियै छियै तऽ दूगो लोक हमरा हाथी पर चढ़ल जाइ छियै। दूगो लोक के लऽ कऽ काल्हि खुना जे छै से लड़की हमर देखै लए हमर हाल, हमर बाल बच्चा के की हाल हेतै? आइ काल्हि के एना नौटंकी करैत रहै छै, दोसर के बात पर चलै छै, तोरा दोसर बेटी काम के लऽ नहि कऽ देत। पूजा करतौ, पूजा करतौ घर में। हमर बेटी हमरा तू पूजो सोचै नहि छी जे पड़ि दूध धोर घरा लिअ, अखन जे छै से एक तऽ छप्पर पर खर नहि यऽ, आ जब जे छै से ओ छौड़ी से नमहर हेतै, फेर बियाह दुरागमन हर चीज करतै तऽ बियाह कुछो रहतै। आप अहाँके नहि करऽ लए पड़त, हमर बेटी सब खुदे सोचि लेतै। हमहूँ लोक के घर में नौकरी आहा, करबै, हा। तब बेटी के पढ़ेबै। बेटी जे छै नौकरी कऽ के अपन बियाह करै छै। खबरदार, ओ सब हमरा खानदान में ओ सब नहि भेलै, हम नहि सुनबो। हम जाइ छियै बेटा के दोसर बियाह करबै तऽ करबै।